ओहिमे सबसँ पैघ अहाँके कोकिल मंचमे अगर केओ सफलताके श्रेय देल जाय तऽ ओ वियोगी जीके। ई अहाँके काज छी जे ई आइ इनकर जे देन छनि, किया तऽ इनकर स्क्रिप्ट बजै छलनि हेँ, अहाँ सब जतेक कहलहुँ से इनकर स्क्रिप्ट बजलनि हेँ। आ इएह जरूरत छै, ई अगर रहै, एहि तरहक लेखन अबै तऽ निश्चित रूपसँ नाटक रहतै, एखन एखन अन्त नहि हेतै ओकर, ई हमरा विश्वास अछि। हँ, आब आब इनका कहबै जे आब अपने उद्गार करथिन। लेखक पहिल हमर नाटक छल, आब कलाकार प्रस्तुत कयलनि, दर्शक थोपड़ी तऽ बजेलखिन, ताहिसँ हमरो छाती जरूर फूलै छलए। से खास खास डायलॉग परमे बढ़िआँ रेस्पॉन्स एलै कऽ, मुदा एकर श्रेय लिखलासँ नहि होइ छै। आइ यदि ई मञ्चन नहि भेल रहितै तऽ एकर कोनो माने नहि छलैक। ताहि दुआरे हम अपन आभार कोकिल मञ्च आर गङ्गा बाबू, गङ्गा बाबू हाथ धऽ कऽ लिखेलनि हेँ, से अपने सबके जे प्रूफ चाही तऽ सेहो हम देब। प्रूफो हम रखने छी जे केना कऽ ओ बच्चाके जे भट्ठा धरबै छै एना कऽ कऽ एना कऽ कऽ तेना कऽ हमरा ओ लिखेलनि हेँ। हँ, किछु आइडिया हमरो छल, लेकिन नाटक कोना लिखल जाइ छैक आ स्टेजके लेल पहिल बेर हिनका हम एकटा ड्राफ्ट देलियनि। ई 2 घण्टाके बादमे ओकरा करेक्शन कऽ कऽ हमरा ईमेलसँ गप होइ छलए, 2 घण्टामे करेक्शन कऽ कऽ पठा देलनि। हम तऽ कपार पीट लेलहुँ, हम कपार पीट लेलहुँ तऽ मने आधासँ बेसी छँटि गेलै, आधासँ बेसी छँटि गेलै ओहिमे सँ। हमरा कहलनि वियोगी जी नाटक एना थोड़े हेतै, एखन हमरा एते रास सीन बदलल जाइ छै, जमाना बदलि गेलै, आब आब सीन तीन नहि बदलल हेतै, सबटा ड्राइंग रूममे हेतै, सबटा खेला ड्राइंग रूममे हेतै। तखन हमहूँ सिखलहुँ जे हँ, एहि सब कलाकारसँ पछिला 2 मासमे हम रिहर्सलमे बराबर जाइत रहलहुँ हेँ, हिनका सबके सङ्गे बड़ा आत्मीयता भऽ गेल अछि। आर अन्तमे फेर घुमा फिरा कऽ गङ्गा बाबू नहि तऽ नाटक नहि, एतबा हमर बात। अपने सब हमरा नहि किछो कहू, जतेक धन्यवाद देबाक हुए, जतेक प्रशंसा करबाक हुए, ओ सूटधारीके करियौन। हम आग्रह करबै श्री रामलोचन बाबूके जे अपने आबि कऽ इनका स्वागत करियौन, किया तऽ आइ ई मने एकटा बहुत अचीवमेंट भेलैए। कृपया अपने अबियौ। जहन हिनकासँ गपशप भेल रहए तऽ हमरा नाटकके सम्बन्धमे हम दुनू गोटे बहुत रास चर्चा केलहुँ। चर्चा केलाके बाद देखल जे नाटक लिखऽके इच्छा छनि आओर लिख सकै छथिन। जहन लिख सकै छथिन तहन किएक नहि एतेक पैघ लेखक, एतेक पैघ वैज्ञानिक जे कतेक तरहक सोच, कतेक तरहक उदाहरण दऽ कऽ जे एकटा पोथी लिखथिन तऽ कतेक सुन्दर हेतै। तैँ हम एकरा प्रयोगके रूपमे देखलियै जे हमर दर्शक की लै छै। एकटा सब दिनसँ पारंगत लेखक, नाटकेके लेखक वा अन्य विधाके लेखक जे लिखैत जा रहल छथिन, एकटा नव सोच, एकटा वैज्ञानिकके सोच, ओ नाटक केहन हेतै। तैँ ई प्रयोगमे हम लेलहुँ आओर हमरा लेखकके एतबा सहयोग, एतबा आशीर्वाद रहल जे हम एहि कार्यमे सफल भेलहुँ। हम कहबनि धनके लेखक, धनके वियोगी जी जे हम ई नाटक कऽ सकलहुँ। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। हम आग्रह करबनि श्री अजय नारायण सिंह जी के। बहुत बहुत बढ़िया, बहुत ई इनका प्रेजेंट करियौ। हाँ, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। आइ बहुत प्राउड मोमेंट है जे सब गोटे छी, बहुत बहुत धन्यवाद। कामदेव बाबू, आदरणीय कामदेव बाबूके कहबनि ऊपर अबियौ, कने कलाकार सबके एक रति अपने अथी करियौ। किशोरी बाबू सेहो अबियौ, दयानाथ बाबू अपने सब अबियौ, पटना से जे हमर आर्टिस्ट आयल छथि सेहो अबियौ, एक एक गोटे कर। हाँ, दास बाबू प्लीज अहूँ सब अबियौ, सब कलाकारके। अबियो अबियो अपने सब अबियो, अपने हाथ से जे इनका सबके मेमेंटो पड़तनि तऽ काफी सब खुश हेता ने। अबियो। हाँ, हाँ, वो अबियो ना, अबियो ना। अबियो, अबियो। कहलन ना। अबियो। अबियो, ए, मेमेंटो दियो। नवो नारायण जी के देथिन आदरणीय कामदेव बाबू। ए लियो, दियो लियो। ए फोटो, अरे फोटो सब कतऽ? ए एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, अहाँ एतऽ रहियौ ने, कोनो बात नहि छै, दियौ। आब दया बाबूके आग्रह करबनि जे सुधा बाबूके मेमोटे देथिन। आप किशोरी बाबू के आग्रह करबनि जे उत्तम जी के देथिन। शंभुनाथ जी, भवनाथ जी, केदार जी प्लीज। जुगल, अच्छा जुगल बाबू सर, जुगल बाबू सर, चुन्नू जी, चुन्नू जी, हाँ अच्छा चुन्नू जी अपने अबियो, हाँ अपने संजय जी के दियो, संजय ठाकुर जी लियो। केदार जी, ये केदार जी के बारे में कहै छी, ई हम सब जहन बैचलर लाइफ रही तहन नाटक करी तऽ एहि समय में ई हिंदी फिल्म में सेहो आयल छथि और हिंदी के बहुत माजल कलाकार केदारनाथ जी। आइ हमरा सबके खुशनसीबी है जे ई सब छथि। इनका आग्रह करबनि जे पंकज जी के दै लए। पंकज जी अबियो, इनका दियो, आप दीजिए, इनको दीजिए, केदार जी इनको दीजिए। भवनाथ जी अहाँके बहुत मानै छथि किरण जी, हम चाहब जे अहाँ किरण जी के दियौ। आओ शंभू जी अपने अबियौ, प्रभुनाथ जी शंभू जी दियौ, ओ राखू ने, दियौ प्रभुनाथ जी के, ओहिमे घुम घुम घुमा के दियौ। अच्छा और के सब और नाम कहे जाओ नहीं हो? हाँ तो से हमरा कहू ना। हाँ रंजीत जी, हाँ ये अच्छा रामलोचन बाबू जी, हाँ रंजीत जी के दियौ। दियौ और लोग, हाँ नाम कहे जाओ, हाँ लेकिन हम बिसरि जेबै। अरुण जी के, कामदेव बाबू अपने अरुण जी के दियौ। हाँ तो नाम कहे दियौ ना, तो नाम कह दियौ ना। अरुण जी प्लीज आ लियौ। अरुण जी के बारे में कलकत्ता के कोनो एहन संस्था नहीं छै जाहिमे ई एक्टिव मेंबर नहीं छथि, ताहि दुआरे इनका लेल बहुत जोरदार ताली, और सब संस्था के लेल ओहिना मदद करै छथिन। आओ आओ राजकुमार जी आओ, हाँ हाँ आओ राजकुमार जी के आग्रह करबनि जे कोकिल मंच के प्रथम सेक्रेटरी, हाँ आओ, हाँ हाँ अमल जी के, हाँ अबियौ। किशोरी बाबू के आग्रह करबै जे सुरेंद्र जी के दै लए, सुरेंद्र जी के। ए गंगा बाबू, ए गंगा बाबू, इनका सबके लऽ के एक बेर फोटो, ग्रुप फोटो खिंचाओ सब, एक एक बेर, एक बेर आबि जइयौ एहि बगल में, ग्रुप फोटो ले। पुरान बात अछि, याद नहीं है, स्मरण नहीं है, स्मरण शक्ति हमर बहुत कमजोर भऽ गेल है, तैं हम नहीं करै छी। जीवेंद्र जी एकटा नाटक में भाग लेने रहथि आ ओ नाटक रहै की कहै छै जे बुढ़बक बेटा टके काबिल, ओ शायद नहीं रहै जे, हाँ भैया के छोटका भैया के लिखल रहै, खैर जीवन अथी नाटक होइए अथी शॉर्ट लै छै, खैर जैसे की कहै छै जे हाँ हाँ तऽ ओहिमे पहिले दिन हिनका हम देखने रहियनि, ने हम चिन्हैत नहि रहियनि जे के छथि, कहाँ छथि, किन्तु नाटक जाहि ढङ्गसँ ई अपन अदा कयलनि, अपन जे भाग हुनका भेटल छलनि से जे अदा कयलनि, से हमरा हृदयमे जे बसल, से ओ बात एखन धरि बसल अइ, ओ सीन एखन धरि बसल अछि। तेँ हम ओहि यादगारीमे हम माला प्रदान करै छियै। बाप रे बाप, हे हे। आशीर्वाद, आशीर्वाद हम दै छियै जे आगू बढ़ैत रहत। आशीर्वाद बहुत छै। हमरा लग एकटा ही छै। अच्छा अच्छा, रास बिहारी झा, इनको दियौ। गणपत झा, जते एक्टिव मेंबर कोकिल मंच के छथि सबके करीब करीब प्रदान कयल गेलै ने। हम आग्रह करबनि जिनका दै। देवेंद्र झा, एक सेकंड, हम अब अभी दास जी के सुन लियौ। दया बाबू के आग्रह करबनि राजीव मिश्र के दै। आओर केओ अछि तऽ से देख लिअ। आँय, भऽ गेलै, भऽ गेलै ने? ठीक, ग्रुप फोटो लऽ लिअ। अजय, अजय सिंह जी चलि गेला? अजय सिंह जी, अच्छा ठीक छै। थोड़े थोड़े आगू आउ ने, या तऽ एहि बगल जाउ ने तऽ तोरा ग्रुप भऽ जेतै। हँ, आउ किरण जी, आउ, आउ किरण जी। नहि नहि।